वीडियोके संग गाँव डायरी पर आबि गेलहुँ। ई वीडियो अछि भोरे भोर एकटा ट्रक अनियंत्रित भऽ कऽ कहलकैए जे टेम्पूके बचबैके चक्करमे ई ई जे इनाम तऽ हसौली पुला अछि, ओहिसँ पहिने जे एकटा छोटका पुल छै ओहिके जस्ट बगलमे देख लियौ केहन अनियंत्रित भऽ कऽ। एतऽ प्रायः हर 10 दिन 15 दिन पर एकटा एहन होइते छै। एहन एहन बहुत कट मोड़ बहुत एकर खराब छै, देख लियौ। आओर एहिठमन हर सप्ताह 10 दिन पर एहन तरहक एक्सीडेंट होइते रहै छै। आओर ई बहुत खतरनाक मोड़ सेहो छै। जे ई हसौली पुल अछि ओहिसँ आगू एकटा छोटका पुल छै। एतऽ प्रायः हमेशा 10 दिन 15 दिन पर एकटा एहन, मगर एकटा खुशकिस्मती कहियौ जे ट्रक अथी रिक्शा पर जे आदमी छलखिन हुनका किछु नहि भेलनि आओर ट्रक हुनका सबके बचाबैमे सक्षम भेल। आओर ट्रक तऽ क्षतिग्रस्त भऽ गेल। ट्रक अहाँके पोखरि मतलब जे जे तार लोड छै आओर लोहा लदल छै आओर ओहिमे बचबैके चक्करमे ई नीचाँ भऽ गेलै। मगर जबरदस्त ई कोनो भी बड़का अनहोनी भऽ सकै छलै, मगर अनहोनीसँ बचल। देखियौ ब्रेक कते जोरसँ ट्रकवला ब्रेक लगबैत लगबैत बचलखिन। बचबैके बहुत कोशिश केलखिन मगर साइडमे जाकऽ ई पलटि गेलै। देख सकै छी 1 से 2 मिनटके अन्दरमे ई रोड कते चलती भऽ गेलै। आओर एतऽ हमेशा 2-4 मिनट होइ छै कि भीड़ जाम लागि जाइ छै। अपन सबके मुख्य सड़क नवानी ग्रामके जे छै अंधराठाढ़ी आओर मधेपुर रोड जे ई छै, एहिमे नवानीके स्पॉट छै। देख लियौ केहन भयावह दृश्य छै। मगर एहिमे एकटा खुशीके बात छै जे एहिमे जान मालके क्षति नहि भेलै। जे टेम्पू पर छलथि सेहो बाल बाल बचि गेलथि। तऽ कहलहुँ अहूँ सबके देखा दै छी। यदि एहि रोड मोड परसँ जाइ तऽ एकदम सतर्क भऽ कऽ जाइ अपना, तखन तऽ अनहोनी कखनो भऽ सकैए, ककरोसँ नहि भऽ सकैए। मगर ई एरिया बहुत जगह जे जे छै ने एकदम 90 डिग्री मुड़ि जाइ छै। एतऽ खाली रहै छै तऽ लोक एकरा बेसी जे रफ्तारमे रहै छनि तऽ से इजिली एतऽसँ खूब स्पीडमे निकलै छै। तकरे नतीजा छै जे एहन एहन तरहक देख लियौ। लालुओ आयल है की लालू? ट्रक पलटि गेलै एकदम, की कहू, कुकुरक बच्चा के ओतऽ मारलकै कुकुर। अच्छा। ई ट्रक वाला। हँ। आ देखियौ हैया तऽ आबि कऽ भऽ गेलै एना। अच्छा, विद्यापति चौक चौक पर छलै, अपना भरि बचलकै ड्राइवर ओतऽ, हँ। जे बचा ले, लेकिन नहि बचलै, पाछुलका चक्का से लागि गेलै। हँ। आ लगलै तऽ आब देख कहलियै जे यौ बचा लियौ, बचलकै बेचारा। हँ। तैयो हँसि देलकै तऽ आगू से जाइ जाइ छी। हँ। अपन अबैत अबैत देरी देखियौ ओहो। अपन अपने नुकसान भेलै ओकरे। देख लियौ सही विद्यापति चौक लग एकटा कुकुरक बच्चाके एहिसँ ट्रकके एक्सीडेंट भऽ गेल रहै। आओर एतऽ बस ओतऽसँ बुझियौ तऽ मैक्सिमम 500 मीटर आगू जाकऽ ई ट्रक पलटि गेलै। तऽ देखियौ लालू एकटा इहो जानकारी दऽ देलक। तऽ छैहे गाममे आधुनिक जे आब मतलब कहै छै ने डेवलपमेंट भेलाके बाद लोकके एहि सब तरहक जखन एते सुन्दर रोड एलैए तऽ लोकके आओर कनि सचेत भऽ कऽ चलबाक चाही। मगर होनी छै, अनहोनी छै, कखनो भऽ सकैए, ककरोसँ नहि भऽ सकैए। तऽ कहलहुँ चलू गामक वातावरण देख लियौ। बहुत नीक मौसम अछि। आइ भोरमे कनि कनि ठण्डा मौसम केने अछि, हल्का रौदो उगलैए, मगर भोरमे छोट छिन अछारो भेलैए। कते मनोरम दृश्य अछि, कहलहुँ अहूँ सबके देखाबै छी। गाम घरसँ जुड़ल समाचार बनल रहू गाँव डायरी पर।